हँ बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। हेलो फ्रेंड, नमस्कार, हम दलदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और एहिके दिन बहुत सुंदर सन गीत लऽ आबि गेल छी, बहुत बढ़िया गीत अछि। और एहि वीडियो के अहाँ सब अंत तक देखियौ, कियाकि बहुत सुपर सॉन्ग लऽ आबि गेल छी अहाँ सबके बीच। भक्ति सॉन्ग अछि, सरस्वती माँ के गीत अछि, एकदम शानदार मैथिली में प्रस्तुत केने छी गीत के, बहुत बढ़िया गीत अछि। और बिल्कुल अहाँ सबके पूरा गारंटी वाला गीत अछि, जेकि पूरा हिट मैटर जकरा कहल जाइ छै, वएह हिट मैटर लऽ कऽ हम अहाँ सबके बीच आइ हम प्रस्तुत कऽ रहल छी। और सॉरी जे आइ हम वीडियो शूट नहि कऽ सकली, बहुत बिजी के कारण हम शूट नहि कऽ सकली। और अहाँ सब ऑडियो के थ्रू द्वारा अहाँ सब आइके वीडियो के आनंद लिअ, मजा लिअ। और अगर चैनल पर अहाँ सब नया छी तऽ जरूर एहि चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब। और हर जगह दोस्त के, फ्रेंड के, हर जगह जहाँ तक सिंगर से जान पहचान अहाँ सबके हुए तहाँ तक एहि लिंक के अहाँ सब पहुँचाउ और थोड़ा सपोर्ट करियौ और लाइक करबे टा करब। और हम कहने छलहुँ जे कि कमेंट जे भाइ सब करत हुनकर हम नाम लेब, और नाम हम नहि लऽ सकलै वीडियोमे, ताकि सॉरी हम चाहै छी। और नेक्स्ट वीडियोमे हम नाम अहाँ सबके हम लेब। और जरूर एहि वीडियोके अहाँ सब कमेंट करबे टा करब। और चलू मैटर सुना लै छी अहाँके, फुल एंड फ्री गीत अछि। और एकर म्यूजिक हम बता रहल छी, धड़कन धनंजय के म्यूजिक अछि, जेकि एगो लौकल बा चांद छत पर, बहुत बढ़िया गीत अछि। और एहि गीत के लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम दऽ देने छी, ओहि जगह से जाकऽ अहाँ सब बहुत अच्छा से म्यूजिक बनाउ और बहुत अच्छा से रियाज कऽ कऽ गाउ, बिल्कुल रियाज कऽ कऽ एहि गीत के गाउ। और बहुत चलू मैटर सुना रहल छी। देखिए इस तरह का मैटर है। फर्स्ट मुखड़ा है ये, पन डाल सजाब फूल लगाई के, पूजा करब पंडा बोलाई के, पन डाल सजाब फूल लगाई के, पूजा करब पंडा बोलाई के, सेवक दौड़ल एतै मिठाई रस पर, बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। हँ बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। और अहाँके ई फर्स्ट अंतरा ई प्रकार अछि। दुआरा पे तऽ संकट हटतै, झोली भरि ज्ञान अज्ञानी के बटतै। दो बार दो बार अछि। दुआरा पे तऽ संकट हटतै, झोली भरि ज्ञान अज्ञानी के बटतै, ठीक होइ जियै जे अंतिम साँसी पर, बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। हँ बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। और ई देखियौ अहाँके लास्ट के अंतरा है, यानी कि दूसरा अंतरा ई प्रकार अछि। राइटर इंदल पहिया पखार, दुर्गेश बेदरदी भजन गुन गुनाबै। दो बार अछि इहो अहाँके। राइटर इंदल पहिया पखार, दुर्गेश बेदरदी भजन गुन गुनाबै, पढ़ब लिखब माई के विश्वास पर, बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। हँ बिना बाली आबै छै आइ बैसी के हंस पर। और आशा अछि जे अहाँ सबके गाना नीक लागत और अहाँ सब रियाज कऽ कऽ गायब, और हमरा किछु गाबैमे डिफरेंट भऽ सकै है। और अहाँ सब बिल्कुल रियाज कऽ कऽ गीत गायब, बहुत अच्छा गीत है। और जब म्यूजिक के साथ रियाज करबै तऽ बहुत अच्छा से सेटलमेंट बुझायत और अहाँके खुद महसूस हैत कि गाना कई प्रकार अछि। और जरूर गीत के अहाँ सब रिकॉर्ड करब, कियाकि बहुत मस्त मैटर छै। और अहाँ सब म्यूजिक के साथ रियाज करब तऽ बहुत अच्छा और गाना बनतै। और अहाँ सब फुल वीडियो देखै छी, दिल से धन्यवाद कर रहल छी और फ्रेंड के नमस्कार। और नेक्स्ट वीडियो के लिए अहाँ सब तैयार रहब, बहुत गर्दा मैटर नेक्स्ट वीडियो में आबि रहल छै।